नमस्कार, आर एस मैथिली चैनल पर अपनेक स्वागत अछि। एखन हमसब देखब एहि वीडियोमे प्रचलित मिथिला देशीय गीत। किछु प्रचलित मिथिला देशीय गीत अछि जे मैथिलीके विभिन्न प्रतियोगी परीक्षामे ओहि गीतक विशेषताके सम्बन्धमे कोन गीतमे कोन टेकके प्रयोग होइत अछि, कोन अवसरपर गाओल जाइत अछि, ताहिके सम्बन्धमे। तऽ किछु प्रचलित मिथिला देशीय गीत अछि, ताहिमे एखन लगभग हम 12 13टा एहन गीतके व्याख्या करब, विशेषता बतायब आ ओहिके कोन गीतके की टेक अछि सेहो पूछल जाइत अछि, ताहि सबके बारेमे बात करब। तऽ वीडियो बहुत महत्वपूर्ण अछि विभिन्न मैथिली प्रतियोगी परीक्षाके लेल। तऽ वीडियोके पूरा अवश्य देखी। तऽ हमसब क्रमशः विभिन्न गीतक परिभाषा, कोन अवसर पर गाओल जाइत अछि, कोन गीतमे कोन टेकके प्रयोग कयल जाइत अछि, विशेषताके सम्बन्धमे बात करब। तऽ पहिले अछि तिरहुति। मैथिली गीत काव्यक सर्वप्रमुख भेद तिरहुति नामे जानल जाइत अछि। मैथिली गीत काव्यक सर्वप्रमुख एकदम बहुत महत्वपूर्ण भेद जे अछि तकरा हमसभ तिरहुति नामे जनै छी। तिरहुति गीत जे अछि श्रृंगार रसक मधुर गीत अछि। तिरहुति गीत श्रृंगार रससँ परिपूर्ण रहैत अछि आ ई मिथिला गीति काव्य अछि, जाहिमे नायक नायिकाक संयोग वियोगक वर्णन रहैत अछि। तिरहुतिमे नायक आओर नायिकाक संयोग वियोगक वर्णन कयल जाइत अछि आ ओ श्रृंगार रसक मधुर गीत अछि। तिरहुति गीतमे मुख्यतः जे अछि टेकके प्रयोग कयल जाइत अछि, से टेक सब अछि जेना ना, हो, रे अथवा सजनी गे। तिरहुत गीतक टेक सब भऽ गेल ना, हो, रे, सजनी गे। ई सब तिरहुत गीतक टेक अछि। आब कहब टेक की होइत अछि? तऽ कोनो गीतक ओ विशेष पद वा एहन मुखरा जे बार बार गाओल जाइत अछि, जे बेर बेर दोहराओल जाइत अछि कोनो गीत विशेषमे, तकरा टेक कहल जाइत अछि। तऽ टेकके तात्पर्य भऽ गेल जे एहन कोनो विशेष पद वा मुखरा जकरा कोनो विशेष गीत विशेषमे बेर बेर दोहराओल जाइत अछि तकरा टेक कहल जाइत अछि। तऽ तिरहुति तिरहुति गीतक टेक भऽ गेल ना, हो, रे अथवा सजनी गे। आ तिरहुत गीत भऽ गेल जे नायक नायिकाक संयोग वियोगक वर्णन कयल जाइत अछि ओहिमे, आओर ई श्रृंगार रसक मधुर गीत अछि। तिरहुतिक 4 गो मुख्य भेद अछि। ई तिरहुति गीत जे अछि तकर मुख्यतः 4टा भेद अछि। चारू भेद भऽ गेल क्रमशः बटगबनी, ग्वालरी, रास, मान। बटगबनी, ग्वालरी, रास आओर मान ई तिरहुत गीतक चारू भेद अछि। तिरहुत गीतक 4टा भेद भऽ गेल। याद राखब, पूछल जा सकैत अछि नेटमे जे निम्नमे से कोन तिरहुत गीतक भेद नहि अछि। तऽ एहिमे से 2टा तिरहुतके दऽ देत आओर 1टा 2टा तिरहुतसँ भिन्न दऽ देत, तऽ एहिके छँटबाक रहत। तऽ तिरहुतक भेद भऽ गेल बटगबनी, ग्वालरी, रास आओर मान। तऽ आब देखब हमसभ बटगबनी। बटगबनी गीतक टेक अछि सजनी गे। बटगबनी गीतक टेक भऽ जायत सजनी गे। एहि गीतके मध्य जे अछि सखी सभक सङ्ग पतिसँ अभिसारक हेतु जाइत नायिकाक वर्णन रहैत अछि। बटगवनी गीतक मध्य जे अछि सभी सखी सखी सभक सङ्ग पतिसँ अभिसारक हेतु जाइत नायिकाक वर्णन कयल जाइत अछि। जखन कोनो नायिका अपन पतिसँ अभिसार करबाक लेल समागम गृहमे जाइत अछि तखन सखी सभ हुनका रस्तामे जाइत घड़ी बटगबनी गाबिकऽ सुनबै छथि। एहि गीतक टेक भऽ जाइत अछि सजनी गे। आओर ई भऽ गेल तिरहुति गीतक एकटा भेद बटगबनी। तिरहुति गीतक दोसर भेद अछि ग्वालरी। ग्वालरीमे जे अछि ओहि गीतक विषय वस्तु होइत अछि जे गोपी सभक सङ्ग कृष्णक नोक झोंक। गोपी सभक सङ्ग कृष्णक नोक झोंकके एवं ओकर केली कौतुकक वर्णन रहैत अछि ग्वालरीमे। तऽ ध्यान राखी, ग्वालरीमे भऽ गेल गोपी सभक सङ्ग कृष्णक नोक झोंक आओर केली कौतुक। ग्वालरीमे गोपी सभक सङ्ग कृष्णक नोक झोंक आओर केली कौतुकक वर्णन रहैत अछि। अगिला तिरहुति गीत अछि रास। रासमे जे अछि गोपी सभक सङ्ग कृष्णक रासलीलाक वर्णन रहैत अछि। रासक सर्वप्रमुख रचयिता मानल गेल अछि साहेब रामदासके। रासक प्रमुख रचयिता भऽ गेलाह साहेब रामदास आओर रासमे जे अछि गोपी सभक सङ्ग कृष्णक रासलीलाक वर्णन कयल रहैत अछि। तऽ भऽ गेल इहो तिरहुतिक भेद। आओर अन्तिम आओर चारिम तिरहुतिक भेद अछि मान। मानसँ तात्पर्य अछि रूसि रहब। मान तिरहुतिमे रूसल नायिकाके मनबैत नायकक वर्णन अथवा रूसल नायकके मनबैत नायिकाक वर्णन रहैत अछि। मान भऽ गेल जे एकटा तिरहुतिके भेद अछि। तऽ मान तिरहुतिमे जे अछि एकटा रूसल नायिकाके मनबैत नायकक वर्णन रहैत अछि अथवा एकटा रूसल नायकके मनबैत नायिकाक सरल वर्णन कयल गेल रहैत अछि। तऽ मान तिरहुतिके देखलहुँ हमसभ। एकर अतिरिक्त आओर मिथिला देशीय गीत सब अछि, ताहिमे आगाँ अछि समदाउन। समदाउन ई विदा गीत अछि। ई कोनो ककरो विदा करबाक समय या प्रस्थान करबाक समयमे गाओल जाइत अछि समदाउन। ई गीत अक्सर कन्याके सासुर जाय काल गाओल जाइत अछि, विशेषतः दुरागमन अवसरपर। तऽ समदाउन भऽ गेल जे एकरा विदा गीत सेहो कहल जाइत अछि। किनको विदा करैके रहैत अछि, जेना हमसभ देखै छी अक्सर अष्टजाम नवाह जे होइत अछि गाँवमे, तऽ समाप्तिके समयमे समदाउन गाओल जाइत अछि। समदाउनके तर्जपर भजनके कयल जाइत अछि। जे कोनो भजन निर्धारित रहैत अछि ओहिके समदाउनके आधारपर गाओल जाइत अछि ओहिके लयमे। तहिना बेटीके दुरागमन समयमे जे अछि हुनका विदा समयमे समदाउन गाबिके सुनाओल जाइत अछि। तऽ भऽ गेल समदाउन जे करुण रससँ भरल रहैत अछि। समदाउन मुख्यतः करुण रसमे लिखल रहैत अछि आ गाओल जाइत अछि। आगाँ देखब हमसभ लगनी। लगनी जे अछि जाँत पिसबा काल गाओल जाइत अछि वा ढेकीमे धान कुटबा काल गाओल जाइत अछि। लगनी गीत जे अछि मुख्यतः जाँत पिसबा काल वा ढेकीमे धान कुटबा काल गाओल जाइत अछि। ई सम परिहारके लेल मैथिल ललना द्वारा गाओल जाइत अछि। जखन जाँत पिसैत रहैत अछि या ढेकीसँ कुटल जाइत अछि तखन श्रमके बिसरैके लेल लगनी गाओल जाइत अछि, जकरा कहल जाइत अछि श्रम परिहारणार्थ, माने श्रमके बिसरबाक लेल लगनी गीतमे लोक लीन रहैत अछि, यानि काज करैत रहैत अछि जाहिसँ श्रमक प्रभाव नहि बुझाइत अछि। आब लगनीक टेक देखब हमसभ। लगनीक टेक अछि रेकी। रेकी या कि आहो ऊधो। तऽ लगनीक टेक भऽ गेल रेकी वा कि आहो ऊधो, ई भऽ गेल लगनीक टेक। आगाँ अछि चैतावर। चैतावर जे अछि ई मैथिलीक लोकगीत थिक। चैतावरके मैथिली लोकगीत मानल गेल अछि। जखन हमसभ लोक साहित्यक विषय वस्तुपर आयब तऽ लोकगीतक की की भेद अछि आओर प्रमुख भेदक किछु गीत सङ्ग उदाहरण सङ्ग प्रस्तुत करब जे अपने लोकनिके आओर स्पष्ट भऽ जायत। तखन हमसभ देखब मात्र चैतावर जे लोकगीत अछि आओर चैतावर लोकगीतक अन्तर्गत कोनो नायिकाक अनुराग भावक चित्रण कयल गेल रहैत अछि। चैतावर लोकगीतके अन्तर्गत की रहैत अछि? कोनो नायिकाक अनुराग भावके चित्रण कयल गेल रहैत अछि। आब हमसभ देखब जे चैतावर लोकगीतक टेक। चैतावर लोकगीतक टेक होइत अछि हे राम, हे रामा वा रामा। चैतावर लोकगीतक टेक भऽ गेल तीनटा, रामा, हे रामा वा हे राम। ई भऽ गेल चैतावर लोकगीतक टेक। के बाद आगाँ हमसभ देखब मलार। मलार एकटा ऋतु गीत अछि। मलार भऽ गेल ऋतु गीत, तकर दूटा भेद होइत अछि, पावस मलार आओर धुरिया मलार। पावस मलार आओर धुरिया मलार दूटा भऽ गेल मलारक भेद। मलार भऽ गेल ऋतु गीत, एहिके दूटा भेद पावस मलार आओर धुरिया मलार। तऽ पावस मलारसँ तात्पर्य भऽ गेल जे वर्षा ऋतुमे गाओल जाइत अछि। पावस मलार वर्षा ऋतुमे गाओल जाइत अछि आओर धुरिया मलार जे अछि वर्षोत्तर शुष्क मासमे गाओल जाइत अछि। वर्षा खतम भेलाके बाद शुष्क समयके जे रहैत अछि सूखल मौसम, ताहि समयमे धुरिया मलार, जखन धूल उड़ैत रहैत अछि ताहिके धुरिया मलार कहल जाइत अछि, जे शुष्क मासमे गाओल जाइत अछि। आगाँ देखब हमसभ उच्चिति। उच्चिति जकरा जोग सेहो कहल जाइत अछि। तऽ जोग हमसभ पहिले देख चुकल छी जे एकटा तान्त्रिक गीत अछि जे विवाहसँ सम्बन्धित गीत होइत अछि, तन्त्रसँ सम्बन्धित। आ ई जे अछि उचिती, जमाय ओ समधिके गाबिके सुनाओल जाइत अछि। उचिती गीत जमाय आओर समधिके गाबिके सुनाओल जाइत अछि। आ ई बर बरियातीके जे अछि विदाके अवसरपर गाओल जाइत अछि। जखन घरसँ बराती सब विदा हुअ लगै छथि, समधि विदा हुअ लगै छथि, तखन उचिती अर्थात जोग गीत गाबिके सुनाओल जाइत अछि। आगाँ देखब हमसब सोहर। सोहर भऽ गेल जे बच्चाके जन्मके अवसरपर गाओल जाइत अछि। सोहर गीत बच्चाके जन्मके अवसरपर गाओल जाइत अछि। आ सोहर गीतक टेक भऽ जाइत अछि ललना रे। सोहर गीतक टेक भऽ गेल ललना रे, आ ई बच्चाके जन्मके अवसरपर गाओल जाइत अछि। एहिके बाद आगाँ देखब हमसभ बारहमासा, छओमासा आओर चौमासा। ई तीनटा गीत भऽ गेल बारहमासा, छओमासा आओर चौमासा। ई विरह वर्णनपर आधारित गीत काव्य सब अछि। ई तीनू जे अछि बारहमासा, छओमासा आओर चौमासा, जाहिमे मुख्य रूपसँ नायिकाक विरह वर्णनपर आधारित रहैत अछि। बारहमासामे बारहो मासमे क्रमशः नायिकाक विरह दशाक चित्रण रहैत अछि। बारहमासामे भऽ गेल जे बारहो मासक मे नायिकाके विरहक दशाक चित्रण रहैत अछि। छओमासामे जेठसँ लऽ के कार्तिक धरि 6 मासक चित्रण रहैत अछि आओर चौमासामे चतुर्मासक विरहक दशाक मार्मिक मर्म स्पर्शीय वर्णन रहैत अछि। चौमासामे चतुर्मासक विरह दशाक मर्म स्पर्शी वर्णन कयल जाइत अछि आओर छओमासामे जेठ माससँ कार्तिक मास धरिक विरह दशाक वर्णन रहैत अछि आओर बारहमासामे बारहो मासक नायिकाक विरह दशाक वर्णन रहैत अछि। अगिला गीत अछि बहुत महत्वपूर्ण, पूछल गेल अछि अनेको बेर। महेशवाणीमे महादेव विषयक पद सब रहैत अछि। महादेव विषयक पद जे लिखल जाइत अछि तकरे महेशवाणी कहल जाइत अछि। एहिमे जे अछि महादेवक विवाहक आ हुनक पारिवारिक जीवनक कोनो रोचक प्रसङ्गके महासवानीक विषय वस्तु बनाओल जाइत अछि। महेशवाणीक विषय वस्तु भऽ गेल जे ओहिमे महादेवके विवाहक वा हुनक पारिवारिक जीवनक कोनो विशेष रोचक प्रसङ्ग रहैत अछि तकरे महेशवाणी कहल जाइत अछि। तऽ आगाँ हमसभ देखब नचारी। नचारीसँ पूर्व अपने लोकनि अखन तक चैनलके सब्सक्राइब नहि कयने छी तऽ सब्सक्राइब कऽ ली आओर वीडियोके लाइक अवश्य करी, कमेंट कऽ के बताबी कोनो टॉपिक पर वीडियो चाही तऽ आगाँ लऽ के आयब। तखन हमसभ देख रहल छी अगिला पॉइंट नचारी। नचारीमे जे अछि भाव तन्मय भऽ नाचि नाचि कऽ गाओल जाइत अछि। नचारीके जे अछि भाव तन्मय माने एकदम तल्लीन भऽ जाइत छथि भावसँ आ नाचिके गाओल जाइत अछि। लोक भाव नचारी गबैत गबैत नाचऽ लगैत अछि आओर नाचि नाचि कऽ गयबाक लेल वाद्य यन्त्रक अनिवार्यता भऽ जाइत अछि। एहिमे अनेको वाद्य यन्त्रक प्रयोग कयल जाइत अछि नचारी गयबाक लेल। आओर नचारीके सम्बन्धमे दुर्गानाथ झा श्रीश जी कहने छथि जे कीर्तनिया नाटक जे अछि एखन जे अभिनय परम्परामे जे अछि से ओ नचारिएके रूपान्तरण मात्र अछि। नचारीके रूपान्तरण कऽ के एखन कीर्तनिया नाटक बनाओल गेल अछि। से श्री दुर्गानाथ झा श्रीश जी अपन मैथिली साहित्यके इतिहासमे कहने छथि। तऽ नचारीके अन्तर्गत जे अछि कोनो भक्त ओहिके गौबाक लेल भाव तन्मयसँ नाचि नाचि कऽ गाबऽ लगैत अछि। ओहिके गयबाक लेल वाद्य यन्त्रक अनिवार्यता रहैत अछि। आओर नचारीमे जे अछि अनेक विषयक गीत रहि सकैत अछि, जेना शिव विषयक अतिरिक्त गणेश, सूर्य, कृष्ण, भगवती, योग प्रकार, तत्वज्ञान, अपराध क्षमापन आदि विषयक पद सब रहि सकैत अछि। तऽ महेशवाणीमे हमसब देखलहुँ जाहिमे मात्र भगवान शिवसँ सम्बन्धित रहैत अछि, जाहिमे मात्र हुनकर पारिवारिक आओर वैवाहिक विषय वस्तुपर आधारित रहैत अछि। मुदा नचारीमे भगवान शिवक अतिरिक्त अनेको देवी देवताक व्याख्या रहैत अछि, पद सब रहैत अछि, जेना गणेशके, सूर्यके, कृष्णके, भगवतीके, योगसँ सम्बन्धित, तत्वज्ञानसँ सम्बन्धित, अपराध क्षमाके लेल कोनो अनेको देवी देवताके लिखल गेल पद सब नचारीके तहत आबि जायत। आओर महेशवाणीमे मात्र भगवान शिवके आओर पार्वतीके विषय वस्तुसँ सम्बन्धित जे पारिवारिक आओर वैवाहिक मुद्दापर सम्बन्धित पद सब रहत तऽ महेशवाणी भऽ जायत। अगिला पॉइंट अछि डहकन। डहकन भऽ गेल एकटा मिथिला भाषीय गीत जाहिमे जे अछि समधि आओर बरियाती सबके जे अछि देखै सुनैत होयब हमसब बराती सबमे जे भोजनके अवसरपर जे अछि भोजनके समयमे मैथिल ललना सब द्वारा हास परिहासके रूपमे जे अछि अनेक गारिसँ युक्त गीत सब गाओल जाइत अछि, सएह डहकन होइत अछि। जे बरातीके अवसरपर जखन बराती आओर समधिके भोजनके समयमे मैथिल ललना सब द्वारा जे अछि हास परिहासमे अनेको गारिसँ युक्त गीत सब गाओल जाइत अछि, तकरे डहकन कहल जाइत अछि। तऽ डहकन देखलहुँ हमसब बराती आओर समधिके गारिसँ युक्त गीत जे भोजनके अवसरपर हुनका सबके सुनाओल जाइ छनि। एहिके बाद अछि संस्कार गीत। संस्कार गीत जखन हमसब लोक साहित्यमे देखब तऽ एखनो संस्कार गीतके आओत व्याख्या ताहिमे अछि संस्कार गीतके तहत मुण्डन, उपनयन, विवाह आदि अनेको अवसरपर जे गीत गाओल जाइत अछि ताहि गीत सबके संस्कार गीत कहल जाइत अछि। तऽ संस्कार गीतके तहत आबि गेल जे सनातन धर्ममे 16 संस्कार होइत अछि, सब संस्कारपर कोनो ने कोनो गीत निर्धारित अछि, ओहि अवसरपर गीत सब गाओल जाइत अछि, सएह गीत सबके संस्कार गीत कहल जाइत अछि। जेना मुण्डन अवसरपर, उपनयनपर, विवाहपर आ जहाँ तक कि लोकके मरलापर सेहो गीत जे गाओल जाइत अछि निर्गुण सेहो आबि जाइत अछि संस्कार गीतके अन्तर्गत। तऽ आगाँ अछि अगिला पॉइंट निर्गुण। निर्गुणसँ तात्पर्य भऽ गेल जे सांसारिक नश्वरताक प्रसङ्ग वैराग्यपूर्ण भावसँ युक्त गीत जे रहैत अछि से निर्गुण गीत भऽ जाइत अछि। एहन गीत जाहिमे सांसारिक जे नश्वरता रहैत अछि एहि प्रसङ्गके वैराग्यपूर्ण पदसँ प्रयोग कयल जाइत अछि। वैराग्यपूर्ण भावसँ युक्त गीत जे रहैत अछि से निर्गुण गीत होइत अछि। तखन हमसभ किछु प्रमुख मिथिला भाषी गीत सब देखलहुँ जे मुख्य रूपसँ मिथिलामे अनेक गीत सब अनेक अवसरपर गाओल जाइत अछि। एहिके कोनो महत्वपूर्ण टेक सब जे छल ओहि सबके देखलहुँ तऽ टेक अवश्य याद कऽ ली कोन गीतके कोन टेक छल पूछल जाइत अछि। आओर गीतक भेद सेहो देखलहुँ कोन अवसरपर गाओल जाइत अछि से सब। तऽ वीडियो केहन लागल कमेंट कऽ के बताबी आओर वीडियोके लाइक अवश्य करी, अपना मित्र बन्धुमे शेयर करी।